एक्शन बोलो। हाँ ई सब में बात छोड़, पहले रुक, हमरा पित्त तामस के हमरा शांत करे दे, तकर बाद हम कुछो। रे छोरा, कतऽ जाइ छी? से समझेबै रे, ई रास्ते से छौड़ा समझेबै। एकदम ई खाली पित्ते से रे मनिया। आइ हम छोड़बै ने सार के, गोली मार देबै। है छोरा, एक बार तोरा कहलियो ना ओहिमे गोली नहीं है, आ तू बार बार बंदूक के उठा ले छी। हाँ भैया। गोली नहीं है तो तोरा कहलिया छल गोली खर्चा करेला, जे तू कह देला गोली खर्चा। तो की करती ते ओता बनैया सुगर आयल गोली छलै। जे मार देबै तऽ फेर अहाँके बहिन मसो मात भऽ जायत। भऽ जेतै, भऽ जेतै। आ दोसर जी जाय बियाह, अहाँके रार भऽ जेतै। दोसर बियाह हम कऽ देबै हमरा बहिन के। जेहन चाल छै ने तेहन हेबे करतै। आँय? केहनो छी तऽ अहाँके जीजा छी। जीजा छी। हाँ। जीजा छी तै के मतलब कि हमर बहिन के दुख देब? आ अहाँके बाबूजी हम दामाद छी। देखो तऽ हमरा बहिन के तऽ मार दामाद के छियै। देलक हन। तऽ नहि तऽ देख चिस्ता हमरा मे बहिन रहतै, के। आँय? देखो एहने बहिन के बना के हम भेजने रही। देखो तऽ देखो केना मार के हमरा सुखा बेटी के देलक हमर पतरा बहिन के। देलक। एते कहीं मारलकै हन। अरे ओकरा नहीं खाए है सबेर सकाल तऽ हम की करियै? सुनथिन, चकट्ठा सनक देह हम बना के भेजलियन रहे, आ एते समझलियन जे ले माँ, समय से जे छै से हमरा बेटी के खाना पीना आ कनी जे छै से ध्यान देने रहथिन शरीर पर। भरि साल हम सब कानिते रहू बेटी के लए के आय। आ बेटी के बियाह कऽ देलियै, बहिन के हम बियाह कऽ देलियै कि हम हाँ। सब आजाद भऽ जाउ। आँय? एक तऽ बार बार बेटी दुख के जे दैया, छै, बार बार चलि आबी। हम अपने से गलती करियै जे कम उम्र में हम बेटी के बियाह कऽ के पछताइ छी। भात बनल रहै है, कहै छै पहिले मार पी लिया, आ से नहि पियै है, आ भाते पर चोट करै है। अहाँके भात में कहलहुँ ने। ताकत है ओते। भात में तऽ अहाँके कहलहुँ रहे ने, ले मान अखन 2 साल और रह दियौ हमरा बेटी के, तब दुरांगमन करबै। अहाँ कम की से कम कहलियै? अहाँ हॉर्लिक्स आनि दै है, कन लोग 1 लीटर का दूध उठौना लगा दे है, तब न काबू रहते यौ। अखनी हम नहि जेबै, बाबूजी माय, हम कहि देलहुँ, नहि काम जेबै, धंधा नहि जेबै। बंद नहि, है, हम जाय नहि देबौ। बुझलियै? आब कतऽ से जाय देबै? जब ओना तक के समझा के कहलियै जे 2 साल रह दियौ, तऽ नहि माय जाय दियौ ने, कुछो नहि हेतै अहाँके हाँ। बेटी के, हम ध्यान देबै। आ इएह ध्यान देने रहै, बेटी के तऽ बर्बाद कऽ के तऽ राखि फेर देलक। अहाँ केना नहि जाय देबै? हमर बंगला सुनने लगै है एकरा। तऽ बुझू। सुनने लागै, तऽ हम जाउ। तऽ की करब? हमर बेटी अगर मरि जायत तऽ हम की कोन बेटी लेब? आँय? अहाँके सूरत देख कऽ हम धो धो चाटम। ठीक से हम जे खाना नहि खा पबै छी, भरि राति जे एकरा खातिर शोक में जे भुकुर भुकुर कनैत माय रहै के छी। कहबै खाना बना के दैला, बहिन या बहिन के कहबै दैला। आब हमर बेटी अखन 2 साल नहि जेतै। हाँ। नहि जेतै? ना। नहि, नहि जेतै। नहि जेतै तऽ हमहूँ नहि जायब। अहाँ जाउ, अहाँ यौ, ओतऽ की करे लए एलियै? एतऽ हैं? कथी लए एलियै? निकलू ओतऽ से। एतऽ घर है, घर यहाँ पर हम एके गो एतऽ है। रहब, हमर ससुर के घर है। घर यहाँ पर एके गो है। एतऽ नहि है कन सीट, जाउ अहाँ। एतऽ सीट किया नहि? चौकी पर हम ही सुतब। चौकी पर हम बाबा कतऽ सुतै, सुतू, बाबा आँय? मैं सुतै आँय? चौकी पर। एहिठमा जे छै से हम हम दुनू बुढ़बा प्राणी बुढ़िया सुतै कतऽ छियै। सुतबै? अहाँ जाउ मकई खेती में, मच्छर रोमूगा। ले मान। ओहो पर हमरा बहिन के दुख दै छलियै, एतो पर हमरा बहिन के दुख दे। चलू तुरु, चलू, चलू पर से चलू। हाँ? हाँ? ई हरदम ई हमर जखन बहिन- तखन। फेर दामाद के बेइज्जती एना नहि होय है का? बेइज्जती तऽ अहाँ ससुराल करबा में। रहल छी कन। अहाँ एलू न, दर्शन कऽ लेलियै न, चलि जाउ चल आब। जाओ, जेन है तेली। उल्टे पैरे चलि खाली जाउ। कहू चलि जाला चुपचाप, हम नहीं जेबै। हां, तू नहीं जेबही गे। नहि गे दाइ, तू रह। देख देख। तू रह, 2 साल अखन रह। हम जायब। जल्दी लऽ लिअ बैग, चलू। कहै छै जे कहै छै नहि अहाँके जेतै जाय हमर नहि बेटी। जेतै ए, हमर बहिन। है छोड़ा, तू ही कल्ला एकरा। है, चलो निक उतरू। गे, जाओ। चाभी लऽ कऽ दऽ दहियै, चलि जेतै अपन। चाबी दऽ दी, चल जेतै जो। चाबी दऽ दी, जेतै अपन। ई हमरा साड़ी उड़ी सब सामान सब फेंक फाक देतै गे माय। कहाँ छै चाभी?